हेलो, जय श्री कृष्णा, राधे राधे। तऽ नवरात्रिके बहुत बहुत शुभकामना एवं बधाई, अग्रिम शुभकामना। किया तऽ एखन आइ शुक्र छियै, शुक्र शनि रवि 3 दिन बाकी छै। सोम दिन कलशस्थापन छियै 22 सेप्टेम्बरके। तऽ आशा अइ जे अहाँ सब सब नवरात्रिके तैयारी जरूर कऽ लेने हेबै, आओर हमर तऽ एखन चलिए रहल छै। आओर के सब व्रत करै छी, के दुनू टाइम व्रत करै छी, के एक टाइम करै छी, तऽ बतायब कमेंटमे। आओर नवरात्रिके बहुत लोकके खुशी होइ छै जे माता आबि रहल छथिन, माताके आगमन भऽ रहल छनि। आओर एहि बेर माता हाथी पर चढ़ि कऽ आबि रहल छथिन हथिया नक्षत्रमे, तऽ सब खुश है। माताके नामे सुनि कऽ सब खुश भऽ जाइ छथिन जे माता आबि रहल छथिन। आओर माताके जे रूप छनि से देख कऽ, मनमोहक रूप देख कऽ लोक भाव विभोर भऽ जाइए। आओर उएह माता जखन जाय लगै छथिन तऽ सचमे नोर आबऽ लगै छै जे माँ आब चलि जेथिन। इएह इएह दुनिआँके रीते छै जे बेटीके एनाइमे खुशी होइ छै, गेनाइमे खुशी नहि होइ छै, लेकिन बेटीके लोक बेसी दिन राखि नहि पाबैए। इएह छै दुनिआँके दस्तूर। ओनाही भगवानो सभमे लागू छनि जे अबै छथिन ठीक तेनाही चलिओ जाइ छथिन, आओर हम अहाँ हुनकर रूपके पूजा सालो भरि करैत रहै छियनि। तऽ एहन नहि छै बात जे लोक बिसरि जाइ छै, फेर इन्तजार करै छै साल भरि पूजा केलाके बाद, फेर इन्तजार करै छै जे माता अबै छथिन। तऽ देविए देवतासँ लागू छै, तऽ हम अहाँ तऽ मनुष्य छी। तब एखन आसिनके महीना चढ़लै हन, चढ़िते देरी एहिबेर माता आबि रहल छथिन। आब एखनसँ तब सब पूजे पाठ चालू हेतै, दुर्गा पूजा, फेर दिवाली, छठि, तकर बाद देवउठान एकादशी। तऽ अपना सबके मिथिलाञ्चलमे तऽ एखन एहि महीनामे तऽ लगातार पूजे पर पूजा होइत जेतै। सेप्टेम्बर अक्टूबर ई 2 महीना लगभग पूजे रहै छै, तऽ बहुत नीक लगै छै। सब माताके पूजा पाठके तैयारी केलहुँ, पहिरलहुँ ओढ़लहुँ, नव नव कपड़ा खरीदलहुँ आओर मातामे लागल रहलहुँ। तऽ ई बहुत सालमे ई 2 महीनाके सब मिथिलानीके महिला पुरुष जते छथिन सबके ई 2 महीनाके इन्तजार रहै छै जे ई पाबनि हेतै, दुर्गा पूजा हेतै, दिवाली हेतै, छठि हेतै। आशा अछि जे अहूँ सब सब खुश हैब। आओर फेरसँ सब पैघ सबके नमस्कार, छोट सबके बहुत रास स्नेह हमरा तरफसँ, आओर दुर्गा पूजाके बहुत बहुत।